ठीक छै, देखियो देखियो, पहले हम अलिए, पहले हमर पैसा दिया। हे हे, पहले हम अइले, बेसी नहीं बाजू। सभे आदमी शांत रहो। ऐसा करो, ऐसा करो, मैं जा रही हूँ। पूरे बाबा मैडम, शांत रहू मैडम। यहाँ चलि जेबै तऽ हमरा सबके की होतै? तोरे बाबा से पागल जैसे काहे क्यों करता है? हे, पागल मत बनो। हाँ, मैडम से बहुत आस लगैने छी। मैम साहब, हमर ना एते छोट छोट सपना एते है, प्लीज हमरा पूरा करवा दू। पैसा हमरा सब सगा पहिने दऽ दू गोर। गचन्नी। यस मैम साहब। कुर्सी लाओ। ए ए ए ए, काट हो, काटो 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 काटो। हाँ, बैठिए। तो बैठा, आराम से बैठा देती ना। बैठे जा, जा सब गोरा बैठे जा। कोना करै छी, बैसू। अरे महिला मंडली, बैसू ना। शांत रहो ना। भाई ने गचन्नी पर्स। यस। मैडम, गोर दबा दीजिए। एक मिनट, पहले मुझे बोलने दो। बैठो बैठो बैठो। बैठो बैठो बैठो। लग गया सबका लॉटरी, लग गया। अब तो किस्मत चमक गया। हाँ हाँ, चमकने दो, ताली। उरी बाबा, उरी बाबा, उरी बाबा। ए ए, शांत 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 रहो ना, शांत रहो ना। ए मैडम, देखियो, झिमकी देवी के कते है। पहिने हमर होती कतुक, चुप। मैं बताऊंगी, लेकिन पहले तुम लोग शांत होएगा, उसके बाद। हाँ। ओए हगना के साढ़ू कोनो कर्म करिए। चुप ना, नाम कहिए। अच्छा अच्छा अच्छा, रेडी। सबसे पहले बता रही हूँ। हाँ। सबसे पहले नाम है अठीबा। हाँ। अठीबा का 5 लाख का लॉटरी लगा। देख लिया, अहाँ कहने छलिए 1 रुपया लगता है, हम भगवान से मांगने छलिए 2 लाख, देखियो 5 लाख मिलले। ये काकी, करहिबा चुनरी ओढ़ के गेल छली पूजा करऽ, ताहि दुआरे 5 लाख रुपया पड़लै। चुनरी ओढ़ का? हाँ। चुपू ना, हम तारो कथी कथी ओढ़ के छी कइने से बात छोड़ू, कते पड़ते कते नहीं पड़ते, अहाँ केला सुनै छी। अच्छा अच्छा, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। दूसरा नाम सुनो। हाँ। नाम है मनसा। कते रुपया? मनसा के 3 लाख का लॉटरी लगा है। 3 लाख रुपया पड़ गेल। हम कहै छलै हमरा 2 लाख पड़त। 5 लाख, 5 लाख। बधाई हो, बधाई, बधाई। हम तो कते नीक से पूजा कैली। हम तो कहने छली प्रसादियो चढ़ेबै। हमरा तो 15 लाख रुपया मिलतै। हम तो पहिने कभी माई के बियाह करा दे हमरा के। माई के कते नीक लगतै। हम तऽ कुछ नहीं बजबै, चुपचाप रहबै। भगवान के तऽ हम कहने छी, भगवान हमरा तऽ खोलि कऽ ओते देते, तकर बाद हम तऽ हीरोइन बनि। हाँ मैम साहब, हाँ, मैम साहब, यहाँ से चलिए, ये लोग ठीक आदमी नहीं है। मैं लोग को पैदा समझता। तो हल्ला क्यों करता है? चुप काका, चुप। पहले बात सुनो, सुनो। हाँ, आएगा, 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 सबका बारी आएगा, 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 आएगा। साइलेंट, साइलेंट। अगाड़ी, अगाड़ी, अगाड़ी। हाँ, देखियौ मैडम। हमरे नाम होतै आब, कथी बुझै छी अहाँ सब? हमर सास तऽ तीन टा लगैने हँ। देखियौ, हम छी। कलकतिया वाली, तुम्हारा जो तीन तीन ठो था ना, था हाँ। ना? हाँ, तीन गो। उसमें से दो नहीं लगा। क्या तो या गए? पर एक लगा है। कते रुपया? 15 लाख का लॉटरी तो लगा। या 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 या। 15 लाख हमरा पर रहते पर तो 15 लाख तो हमरा के रखे। सारो चलो चलो चलिए। अरे कभी आ जावे ना, हल्ला करছি ना ना, कुत्ता जे लड़ाई करছি। मैम साहब, चलिए। नहीं छोड़ूंगा मैं, अरे छोड़िए, नहीं छोड़ूंगा। अरे तेरा सारी खुल जाएगा, सारी खुल जाएगा। छोड़ियो। तनका बता सब। पैसो गलती भ गेलै। ऐसा जो करेगा ना, तो जितना पैसा होगा मैं लेके चला जाएगा। नहीं नहीं नहीं, गोर लगै छी। जे गलती करी हवा ते करनी दिया। हम सब शांत भ गेल छी ना। मार बुलात ना। अहाँ सब शांत रहबै कि नहि रहबै? साइलेंट, हाँ। आब हमर नाम बसतै, चुप सब। मच मच नहीं करने का। अब नाम जो है हाय हाय, चुप ना। धसीली किसका? हसीली। रसीली ने, रसीली तोहर नहीं हो, रसीली। हाँ हाँ मैम। चक्कर आ गया। क्या हुआ मैम? इसका तालू ए यार सोच छै। अरे यहाँ रसीली है कि धसीली है? नहीं तो चुप, मैडम के गलती भ गेल होते लिखम मैडम। वही रसीली। हाँ, रा को ढा लिख गया है। ए हाँ। तुम्हारा 3 लाख का लॉटरी लगा। मैडम, 3 लाख? हम तो 15 लाख मांगने छलियै। हाँ? हाँ। मुँह ज्ञाने भगवान दे के दही, बुझले? अरे, वो मेरे हाथ का बात, बस का बात नहीं है। वो जितना लगता है वो अपने मैडम, किस्मत से। एगो बात यहाँ के कहो। कथी बाके नहीं है रे, 5 लाख से हमरा दऽ दू। मैं चली जाऊँ? पागल छै। जुड़ता है ने कुर्ता चाहिए। एकटा बात कहू तऽ सारू, की बात सारुए के बिसरि जाइ छियै की दुश्मनी करे के विचार है? नहीं नहीं नहीं, साहब, केहन बात बजै छी, देखियौ तऽ। मौसा, तू चुपचाप रह, बुझलो? मैडम, हमर नाम सबसे पहिने देख। एक मिनट, जिसका आएगा मैं बोलेगी। हाँ हाँ, एक मिनट। बैठ। अच्छा, अगला नाम। बैठ। अगला नाम है हाँ, नाम सुनू। निमकी देवी। निमकी देवी। निमकी देवी, किसका नाम है? ढिमकी। अच्छा, कते है, कते? निमकी देवी का 5 लाख का लॉटरी। 5 लाख! हल गया रही ना, हल गया। 5 लाख जो पड़ा है ना, निमकी, निमकी देव, ढिमकी देवी। ढिमकी देवी, हाँ। सबसे पहले तुम सेंट खरीद लो, उसके बाद लगाना। बाप रे बाप, बहुत मात्रा। बदबू आता है। ई आता। एकटा बात कहू तऽ, हाँ, हमरा जोगार से सब कोई के तऽ बजलिएगा आ सबके लॉटरी लागि गेलै, हमरा नहि लगलेगा कैला? अगर जे करै छियै नहि लागल रहत ने तऽ सब चीज फोड़ि फाड़ि दे, बाइक साइक पूरा कपड़ा चिरी बतियर कर दे। नसीब जतबे रहत ततबे। हाँ यार। हाँ हाँ, ठीक है। चलिए। हाँ हाँ, मैम साहब, आ, आ, थोड़ा थोड़ा मेरा साहू को देखिए तो। अच्छा, ठीक है, जिसका नंबर आएगा मैं बोलेगी ना। हाँ कि ना? अरे बाप रे, लागि गेलै। ए हकदा। अस्थिर अस्थिर रहो, अस्थिर रहो। एक मिनट, पहले सुन तो लो। हाँ कि ना? हाँ, कितना है देखिए तो। नहीं लगा। एक रुपया नहीं लागल हो। एगो चमछपर जीते सेहो ने पर। उई उई उई, लुंगी डांस कर रही है। हमरा बाबू के क्यों नहीं कुछ कह? भनसा कुमारी। भनसा कुमारी, अनसा, अनसा, सॉरी सॉरी, अनसा कुमारी। हमर कते आई? बाप रे बाप। तू न बाप बेटी पनौती है। गे my गे। चुपली के चुपली, मुंह में फोड़ दे। नहीं। भगवान गेलै भैंस पानी। अंशा कुमारी। कते है? नहीं पड़ल। बधाई हो, तुम्हारा 25 लाख का। 25 लाख, 25 लाख, 25 लाख, 25 लाख। हम कहै छलियै काका, तोरा नहीं पड़लो ना, तोरा बेटी के जरूर पड़तो। हम कहै छलियै दिल से। जय हो बजरंग बली, गोर लागी छियो तोरा, हम 5 किलो लड्डू चढ़ैबो। चढ़ा दी है। गई ग, ई दुनू बाप बेटी दुइए गो कटलकै तऽ 25 लाख, आ हम तीन गो कटेली, हमरा 15 लाख। मैम साहब, और किसी का है, निकला है, देखिए तो। नहीं नहीं, अभी इस गांव को नहीं, रामपुर गांव का है। अब यहाँ का खत्म है, नहीं है? यहाँ का खत्म, यहाँ का। ए, पैसा दू, पैसा दू मैम साहब, 5 लाख रुपया। देंगे देंगे, रुको ना। शांत, शांत, शांत। सिस्टम से होता है, सिस्टम से। आप नहीं बर्दाश्त होइया, 5 लखिया देखे के मन करिया। ए मैडम, पहले हमरा बेटी के 25 लाख रुपया दियो। ये बर्बाद जाइ छी, पहिले हमर 15 लाख रुपया। ए, पहले हमर बेटी के 25 लाख रुपया देते। हे काका, बेसी बाजू ना, पहिने हमर वाला पैसा दऽ दू माइ दऽ। चल हट, हमर मैडम, हमर। ऐ, सबसे कम हमारे, पहले हमरा दऽ दू। ऐ सब कोई हे, शांत रहो सब कोई। मैडम, सबसे बेसी हमर, अहाँ के गोर लागै छै, हमरा दऽ अरे दू। हाँ, सब कंचुन्नी। हाँ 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 मैम। सबको बैठा। ए, ए, सब आदमी बैठो। पहले नाम खाली हमर बोल दे। ना तो चल पैसा जाए। चाहिए कैसे, पहले कहा दे। सुनो, पहले मेरी बात सुनो। कुछ भी होता है सिस्टम से होता है, सिस्टम के अलावा कुछ सिस्टम और सिस्टम नहीं होता है। ओके। ठीक है? अरे हटो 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 ना, हमारा पैसा। मैं फोन कर रही हूँ, सबका पैसा उसके सिस्टम से अकाउंट में चला जाएगा। केकरा अकाउंट में मैं चला अपने जाए? बड़े जो सर है उसको फोन कर रही हूँ। आरो सर होई काकी यै? के जान गेलै कय गो सर रखै। दूर कतनो सर रोक, अपना सबके 18 लाख रुपया हो। चलि मैडम, सबसे फर्स्ट में हमर। कैला सब ना बराबर आई है? मैडम जानते पैसा लऽ के नहीं आयल। हे, केला खाली अशुभ वाला बात बजै छी? शुभ वाला कभी तो गाल बाज ना। अच्छा, चुप चुप चुप, गौर से ध्यान दो। पहले पहले सर से बात करती हूँ। कचुनी, शांत कराओ सबको। शांत छी। हेलो जी सर नमस्ते, क्या करता है, कैसा है, ठीक है, ऑफिस कैसा चल रहा है? शांत रह जाय छै। देखो मैडम के मोबाइल पर जम्मे काम डील होई हो। हाँ यहाँ पर आई हूँ मैं नोचपुर गांव में। हाँ हाँ वहाँ पर 7-8 लोग को लॉटरी पड़ा है। हाँ हो ये माई का समृद्धि होता पढ़ल पढ़ के बात दिमाग रहत तब ना पता रहत अहाँ के बड़ दिमाग। हाँ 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 लॉटरी का टिकट कल काट के गई थे। चुप हो ना गचुन्नी। ओ ऐसा सिस्टम है। अच्छा ठीक है, मैं इन लोगों को समझा देता है और उसके बाद में आता है ऑफिस में डायरेक्टर। एक मिनट चुप चुप, आता है आता है। हाँ हाँ अच्छा ठीक है, नमस्ते सर नमस्ते। अच्छा हाँ पहले हमरा सब एक मिनट शांत रहो। देखो सब सिस्टम से होता है। हाँ पैसे लेने के लिए पहले टैक्स भरना पड़ता है सर, हम बोले हैं मुझको, समझे? पहले टैक्स 1 लाख रुपए टैक्स भरो और जिसका जितना लॉटरी लगा है उसका अपने आप अकाउंट में चला आएगा। समझ में आया मैडम जी? कर कर सरकारी कर जे होइ छै से कर पहले बुझाबऽ पड़तै। सुन ना बौआ, एगो बात कहै छी, हमरा जे देबै ना 15 लाख वही ने से 1 लाख काटि लेब, 14 लाख दऽ। अच्छा ठीक है, वही में से कटेगा, लेकिन 1 लाख पहले देना पड़ेगा, उसके बाद आपका 15 का 15 लाख आ जाएगा। मैडम ये हमरा 5 लाख में से 1 लाख काटि लेलु। से नहीं होइ है, पहले ढौआ बुझाबऽ पड़ी है तब अहाँ के खाता में ढौआ आते है ना मैम? सरकार ए हमरा बेसी नहीं, हम 2 लाख रुपया मारना चाहे छल हमरा, ओमे से हमरा में से कोई 2 लाख रुपया काट लिया, हमरा 3 लाख रुपया दिया। सुनो सुनो तुम लोग सुनो, हाँ। तुम ये सिस्टम फॉलो नहीं करेगा तो जो पैसा आया है वो भी नहीं मिलेगा। सीधा बात बोलेगा। हमरा 3 लाख रुपया आयल है तो हम कई रुपया देबै? 1 लाख देना पड़ेगा। दियौ सबके 1 लाख दियौ, 2 लाख बच जितै तो मैं क्या करूँ? अच्छा डालू हमरा ई सिस्टम नहीं 1 लाख रुपया सिस्टम नहीं मन नहीं लागल कैला, जकरा 25 लाख रुपया लागल है लॉटरी मिलल है तो 1 लाख रुपया लगतै, आ जकरा 3 लाख रुपया पड़ल है ओकरा 1 लाख रुपया दिए पड़तै। बेसिलू हगना काका से। सुनो सुनो सुनो, ये तो जो तुम 1 लाख नहीं देगा ना, हाँ तो लॉटरी का सपना छोड़ दो। हम ही 1-1 लाख रुपया देके दे देगा, मैं कर्जा लेके भी दे देगा और पूरा पैसा जो है अपने अकाउंट में ट्रांसफर। नहीं नहीं नहीं